नमस्कार, सादर प्रणाम। हम रामलाल। बड़ा दुखद क्षणमे छी हमसभ। आइ मिथिलाञ्चलके सम्पूर्ण कलाकार लोकनिक शोकमे डूबल। मिथिलाञ्चलके महान कलाकार अंशा देवी, जे भरखरे मिथिलाञ्चलके टॉप कलाकार कही, कॉमेडियन कही, कलकतिया वाली जकरा कहै छियै अपने सब, आओर ओकर नाम अविनाश झा जी छथिन, हुनकर भरखरे भेल विवाह, हुनकर धर्म पत्नी टॉप मोस्ट आर्टिस्ट कलाकार अंशा देवी के आय दुखद निधनमे हमसभ आइ सम्पूर्ण मिथिलाञ्चलके कलाकार शोकमे डूबल छी। भगवानसँ प्रार्थना करऽ चाहब जे हुनका आत्माके भगवान शान्ति दौ, हुनका स्वर्गके प्राप्ति हो, वएह श्रद्धांजलि अर्पण करऽ चाहब आओर हुनकर परिवारजन्यके, हुनकर कलाकार टीमके भगवान धरि धारण साहस दो। बहुत सारे गीत संगीत नृत्य कॉमेडी में हिनकर अतुलनीय योगदान देने रहथिन। बड़ा टॉप लेवल पर काम करै छलखिन हेँ। भगवानके महिमा, ओना तऽ सबके एक आध दिन जाय पड़तै दुनियासँ, जे कम उमेरमे ये दुनिया छोड़ि के गेलखिन हेँ। सम्पूर्ण मिथिलाञ्चलके कलाकार सब सब दुखद घड़ीमे छै। पुनः फेर अन्तिम श्रद्धांजलि अर्पण करऽ चाहब, हिनका स्वर्ग सिधारो भगवान। धन्यवाद।